आदमी के कहब ये के बाजी एहन करम नहीं करे जाय जाओ जैसा कि अहाँ के गांव, अहाँ के घर परिवार सबके इज्जत डाउन भ जाए। एना करू कहे कमल के फूल रहे केहन कीचड़ में, फूल देखे है तो सब लोभाई है, देखी पोखरी में है, थाल देखे तो घिनाई है। थाल नहीं बनू, फूल बनू। एक गो बात कह दीदी, हमरा तो बड़ टेंशन होइत रहैया। 20 बरस हमरा बेटी के भेल, यदि आई बेटी नहीं बेटा रहते तो ठोक के कहतिए पूरे चौराहा पर जा। नहीं बजै छी लाजे, बेटी है कखने भगवान देने, कहीं उल्टा सीधा कऽ लेलको तऽ भरि गौआ कहते जे कलकतिया वाली जे बड़े फकरै छलै हँ, बेटी तऽ भागि गेल। नहीं कहता है तही के टेंशन होइया। हमर बेटी के जे हे सिखेबौ दीदी ओतबे कर। हमर दियादनी हाका हाकी के डाइन, हम कहबे कथी गे बौआ गे दुनिया में सब तर जाइ है, काकी घरे नहीं जाइए। हमर बेटी बात बुझ जाए, नहीं जाए। हाँ, आइ काल्हि के धिया पुता सबके देखै छियै हरेक घर में ओ नियम सब बिसरि गेलै जे सास ननद सिखबै छलैया। केकरो अंगना से बेन तिहार अबै छलैया तऽ बूढ़ पुरान पहिले नजर उतारि दै छलैया, तब बेटी बच्चा के दै छलैया। आब से नहीं है, आब सब घर में लोकनी टोकनी जनमि गेल। जखने यतो कतौ से तऽ पट दबर लिख कऽ मुँह ने धो ले, तू कथी बजबी? अपना बेटी के तऽ मुँहे पर मारै छी। हाँ, कहै छै जे कहतौ मतारि से कर, छौरी ओतबे करै। आ देखी न गई गे कतौ गेलैया, अखनी तक नहि एलैया, प्राण थरथराइया। हमरा वही बेटी ने प्राण है बैसल गए गई। हमरा बेटी के बोखार लागि जाइया तऽ थर्मामीटर अपने कखतर ने धऽ कऽ ठाढ़ रहै छी। हाँ, ततेक ओकरा मानै छियै, कतौ नहि देखै छियै। गे कतऽ गेलै बेटी गै मनसा? हाँ माय। देखलियै या की कहै छी, बकरी के बच्चा जकाँ हमर बेटी मेमिया कहाँ गेल है गै? गैया छियै। आगा लबरी मारबौ कान के जड़ि में धोछनिया, तोरा लाख बाजी कहै छियौ। समर्थ सकर्थ बेटी साँझ पड़िते घर चलि अबै है, कतऽ मरऽ लगले तऽ गै माय, तू तऽ बेकारे पिता जाइ छै, हम तऽ साँझे एलियै हुआ। तऽ कोन बाउ के जिराइत पछेले? काकी घरे छलियै। आ कथी बजले? काकी घरे। एगो कोनो सत बढ़ना बढ़नी रहितो तऽ छाँटि दितियौ तोरा। इएह छै सिखैने गै, ग सबके सामने में गौआ सामने में बेइज्जती करै छै मतारि के गै। आगे चलि गेली तऽ कथी भऽ गेलै? हाँ कहा की क्या डाइन हो काकी, जब जादू पेश तब ना तब भगलाहा बाऊ याद आत। ये तू तऽ खाली ओहने बजै छै, काकी हमरा बड्डे मानै है। डर गई हड्डी वाली ग, भोर दे में धोछनिया का खाली हड्डिए देखे आई है। काकी बड मानै है हमर कथन। आगा कोन डेनियाही अबिते जादू चलबै है। पहिले तऽ ओकरा पढ़ि कहबै है जे धिया पुता परीक जाय तब ने जादू पेसै। कथी हो कथी भाल देखिए कोई नहीं कुछो लाया नहीं धर कोई नहीं के माय कुछो गाय या मतार छियो बेटी गाय मारबौ एके मेर कि ने तऽ रहठा जकाँ टन टन के टूटि जाइ। बुझले कि ना? तोरा से बेसी नौटंकी हम जानै छी, तो धेले कि मेर खेबे तो ले ले आगू कुछो नहीं छै तऽ चरसानी छीन लै छै। गे करम जरिया लाखबाजी समझाबै छौ, कुछो खो लेकिन मतार के देखा दे। आगे नजर बिना उतारले बेटी के दऽ देबे, केकरो नजर लागि जाए तऽ हम केना रहब गे? तू तऽ खाली ओहने बजैत रहै छै। तोरा नहि बुझल हौ, तोरा ने परान है बेटी बस। आँय ओहिना खा लेब या ओहि दिना रहू बोखार लागि गेल, भरो दिन थर्मामीटर कखतर धेने धेने हमरा परेशानी भऽ गेल रहे। आगे माय एकटा बात कहत। कथी गै? आगे एहिमे नजर केना लागि जेतै गै? कैला गै कथी है? ई तऽ पानी में पैक भेल है ना। धुर गै काल हमर, आगे पानी में पाइक है तऽ नजर नहि लगतै गै? हड्डियो में रहै मांस सब पाइक भेल, तब केना हड्डी ने घुनाठी लगा दे धोछनिया डेनिया ई सब। गई हाँ गई माई। हाँ। गई नजर उतार दही, एकटा बात मन पड़ गेल हुआ। कथी गई? परसु खुमन केना रहो हमरा पेट झरल। दूर गई गई कहे नहीं है गई मैया मरिहे धिया ला धिया मरिहे बियहुआ भातार ला तकर पे गई हम एहि बेटी ला मरै छी आ बेटी हमर दुखे नहि सुनैया। आ गई एकरा पेट झरलै से याद है आ ओ एकरा जे पेट झरल तऽ 4 दिना बैठ कऽ हम अकेले खिचड़ी खेली धाँइ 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 तऽ हमर दुख बिसरि गेली। दूर गए निर्गुनिया नजर उतार के दऽ दीहे। हाँ दऽ दै छी। देखी दीदी कोई जे बाल बच्चा के कोनो सामान दिए तऽ जे बुजुर्ग रहबे बूढ़ पुरान पहिलका लऽ कऽ सुंघ लिहे एना का फेंक दिया। गई माय गई गई फेंक केना देलिया? तऽ कथी करे कूद जो ना मुँह कान फूटि जाता धोछिया ही कहीं के दोसर बाजी ला का थुक थुका का थु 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 एना का फेंक दे। गई माय गई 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 केना करे हे गई दीदी गई एहने के कहै ये लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना नहि छै देखने बाप जिंदगी ले धर। अपना तऽ कीन के देबे करै छै फेंक दै छी। लोल चिड़िया कहीं के तेसर बाजी लऽ ली है आ कहिया ही अपना अपना देवी देवता के हे देवी देवता केकरो हार बिगाड़ नहीं छियो कोई नहीं जे नजर गुजर काल कंटक मताएर बाप के लग या धिया पुता आबाद रहे से कह के अपने खा ली है। चल गए कते करू हो गए। हाँ हम बुझे नहीं छियो कथी खाय के मन तऽ बड़ बहाना। तोरा लोल बड चलै हो तऽ केना खा लेलिया? पकड़बौ लोल एके बाजी चीर देबो बुझले कि नहीं? अगर मतार तोरा से कथी में कमी हो गए गे किलो तोरा जो पजे जोखतौ आ तो रहबे बैठल आ हम बैठबो तो ऊपरिये फेंका जेबे आ बात करै छै जो निकल खाना पीना बनोगा बेटी में जलम हो कनिका संस्कार सीख जो निकल खाना पीना बना सब काम रतु राख। बुझला ही दीदी धिया पुता के केकरो अंगना के कोनो सामान कैला में मिले my गई 100 रुपया दे ना। कैला गए चाउमीन खाइ जेबै। पेट हो के इंडिया के गेट आय अंका कोन पेट में खेतै ग एक एक छिपा भात खाइए देह में गुदा नहीं है से नहीं बुझी। अंका लगले तोरा चाउमीन के भूख केना लगलो कुरकुर खइबे फल्ला खइबे नहीं आइ नहीं काल्हि खइए जो गई दे ना गई मां काल्हि खइया मारबौ नकबा सात चेंज कऽ देबो। 100 रुपया दऽ दे ना। बेटी ने बाबू ने जा जा घर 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 बात नहीं बुझैया गे बड़े परेशान करैया हमरा। हाँ ये के बाजी कहै छियौ तोरा सब my गई गई सत बढ़ना से हम तोरा झटबो। अंका बकरी के जनमल छै जे मेमियाइ छै आय हमरा नहीं बुझल छलू से तू बकरी छै। ओ बाबू तऽ तोरे जनमल छियौ ना। वही दुआरे कहै छौ बाबू सोना काल्हि खन लेब जा जब काल्हि खुमा खिया देबो गे भूख कते लोग है एकरा। My गई आइ जा तो कथी बुझै छी गै? आइ धिया पुता छै तो धिया पुता छै गधा करबी गधा कर सन के भऽ गेलै धाकर सन के अखन तऽ बियाह करा देबो तऽ सोचे साले 4 गो धिया पुता होतो। अकील नहीं खूजैया हम चाहै छियै गारि नहि पढ़ी जनमल के मुँह नहि अंगुरी दऽ दऽ कऽ गारि सुनैया जो ना तो काल्हि खुमा लिअ जो ना नहीं देबी। जोगा माता रे हमर गोर लगै छी जा कोठी पा होतै लऽ लेब जा होतै लऽ लेबा। हाँ लगले आई है माय के खाय ला चलि जेबौ आ जो फेर ना। चलि अयबौ खा जो ना कछबी कऽ लिअ कंठा सारू कऽ लिअ चलि अबिहे जो। होतै गई दैया गई 4 गो बकरी पोसनाइ बड सजीला है लेकिन एगो धिया पुता मतार बाप के नोचि नोचि कऽ खाइत रहै कथी कहै छै मन कहुना बर्दाश्त करै छै अपना आपके जे बेटा बेटी तऽ मतारे बाप अपन दुल रहतै गई अखन तऽ बियाह दान करा देबै ओहो मुँह देखऽ के सपना भऽ जाय। हाँ देखी ना चाहै छियै एहि बाजी कतौ शादी बियाह वाला बात चलै कोनो लड़का बढ़िया भेटै बेटी के बियाह कऽ लेब आरो कुछो नहि। गे बौआ गे तरकारियो हम चढ़ल गए।